गाछी में आम तोड़ के बीछ के खाने के बाते कुछ अलग छै। हम्म, आह, कते मीठ है आम, खाय में बड मजा आवे है। हम्म, भौजी हमरा कहै छलै, दाइये नहा सोना लू, तैयार भऽ जाओ, अहाँके लड़का वाला देखब है, कतौ नहि जाओ। बुझ तैयार भैयार भऽ कऽ हम घर नहि घुसियाल रहितियै। अखनी खेलऽ कूदऽ के उमर है तऽ हम खेलब कूदब, खाए पियब। देखै छ आँय, उ छौरी कहलकै ग कि तू रहिहे गाछी में, हम अयबौ, आ से अखन तक चुनमुनिया नहि एलै। बड बात कहबै एते लेट से तऽ। देखै छ कतऽ कतऽ रे खोजलियै, कोनो धिया पुता है जकरा हम पजरा लगा के रखियै? आँय, अपना हुनका दिमाग नहि छै, कतऽ चलि गेलै? बाबूजी। गदैया गदैया, आइए आइ तऽ गाछ पर आबि के बैसल छियै। आम खाइ ले। आम खाइ ले? हाँ। आँय, और तऽ लड़का वाला आबैत होतै। नीचा उतरू, नीचा उतरू अहाँ। हम नहि जेबै एखन, हम आम खा के तब जायब। गदैया गदैया, ई केहन भऽ गेलै? आँय, मतलब जवान होल जाय आ बच्चा वाला ज्ञान है। मतलब अहाँ नहि उतरबै? उतरू नीचा। कोई ले नीचा उतरू ना, हम गाछ हिलायब। देखी तऽ। जल्दी उतरू। आम खाना भौजी बड़ नीक लगै। नहि, हम नहि आम खायब। बाबूजी जे जानता है कि गाछी में अहाँ छियै तऽ हमरा 10टा बात कहथिन कि नहि कहथिन? आँय? ठीक छै, आबै छी, रुकू। अहाँ ओतऽ बाजू नहि, बात बात में चिचिया लगै छी। लड़का वाला आबै तऽ की भेलै? अहीं देखबा लीती कि अहाँ कहती हमरा देख लिअ, हमी छी लड़की, भऽ गेलै। भौजी आम पकड़, देखियौ कते बिछलियै ग। अच्छा जल्दी उतरू। गदैया गदैया, कते आम बिछलकै हँ। जल्दी नीचा उतरू अहाँ। हाँ, आबै छी। बाप रे बाप, तऽ मतलब शादी बियाह भऽ जेतै तऽ सब ज्ञान आबि जेतै। अखन कुमार है ताहि दुआरे छट छट करै है। अब की भेल? हमरा किछु नहि भेल। कथी? कहलहुँ आब अहाँ बच्चा नहि छियै। हाँ। शादी बियाह होयत, धिया पुता होयत, अपना घर दुआर में सै के देखबै, ससुर के देखबै, सास के देखबै, दियादनी के देखबै। गै माय गै, आनी के ओतेक नखरा आब हम उठेबै? हाँ। देखी हमर नखरा अहाँ उठबै छलियै। हाँ। भौजी हमरा बियाह नहि करे के यऽ। नहि बियाह करे के है तऽ सारी जिंदगी बापे के देहरी निपेत रहू। रहबै तऽ की होतै? हाँ, my- केकरो बेटी नहि बाबू- रहलै है नैहरा में। बाबू तऽ नहि ने बुझलकै यऽ? बाबू नहीं जानलखिन हँ, लेकिन जान जेथिन ओहिसे पहिले निकलू। नहीं कहबे बाबू के क्या। राम जी के इच्छा से एहि बेर चाहै छी अपना बेटा के विवाह कऽ कऽ फ्री भऽ जाय, बुझलियै ने माँ? हाँ बाबूजी। हाँ, ताहि दुआरे जा रहल छियै लड़की के देखा सुनी। तऽ लड़की अपने से कनि पसन्द करबै की केना छै, व्यवहार के छै कि नहि छै। देखियौ बाबूजी, केहन कैटेगरी के छै लड़की, नहि छै। ओहिमे अहाँ हाँ। सबके पूछे के जरूरत नहीं है। जते बात विचार हमरा करे के है हाँ। वो हम करबै, अहाँ सब खाली नाम के लिए जा रहल छियै, बाकी सारा काम हम अपने करबै। तें ने अहाँके पकड़ि लेलहुँ। एहि दुआरे कि आइ काल्हि के दिन सबमे खराब है। हाँ। 100 में से 90 छोरी एहन होइ छै जेकर टाका फेट रहल है। उएह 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 दुआरे, उएह ताहि दुआरे दुआरे अपने से हम ठोकि बजा के, बोला के, भुका के, चला के, फिरा के, हाँ, हाँ। तब हम पसंद करबै। हमरा अगर पसंद चले ते अच्छा बुझियौ हमरा साथ जे पसंद चलि। हाँ, ये, हाँ बौआ। बाबू देखे में, देखने में, देखे में छेबे की? हाँ। अरे देखे में तो सुंदर छेबे छै, फोटो में देखलियै, अब सामने जाके देखबै तकर बादे ने पता चलतै, की ने माँ? हाँ, हाँ, हाँ। जीजाजी, हाँ, अहाँ तऽ देखने हेबै ने? हमहूँ कहाँ देखने छियै, वैसा ही फोटो में देखने छियै, ओहिमे नीक लागै है, लेकिन सामने से देखे कुछ और बात ओकर रहै की? इएह दुआरे, उएह दुआरे हाँ। झाड़ि बेटा के बियाह करबै, झाड़ि बाहर के करबै यौ। हाँ, हाँ। ताहि दुआरे चलू चलू, आब कहाँ बेसी दूर छै, कमे दूर छै, चलते छियै। लोक सब कहै छै बेटी के विवाह, बेटी के विवाह, अरे विवाह से ज्यादा तऽ विध भारी होइ छै। आइ से शुरुए भेलै हन। अब हमर बेटी के घर देखी होतै, और घर देखी के बाद विवाह, विवाह में कपड़ा ले, लत्ता रे, बर्तन बासन, कुर्सी टेबल सब बना के दिए पड़तै। आ देबै कोना नहि, एगो बेटी है। हम चाहै छी केनाहितो कऽ के शादी बियाह भऽ जाय हमर बेटी के, निमहि जाय भोला बाबा के कृपा से बढ़िया घर बर मिलल है। दाय रानी के माथा कान हमही झाड़ देबै, शौक सिंगार हमही कऽ देबै, आ ई दाय रानी खेले में ध्यान देतै। अहाँ के कहलियै तऽ बियाह करबै छी जबरदस्ती तऽ अहीं ने करबै सब कुछो। आँय? आइए। कथी? मतलब सासुर में हमरा लऽ के जेबै दाय बना के? चलू ना। आँय? एक कथा हम रहबै, एक कथा अहाँ रहबै, बीच में रहत खेला। अहाँके घरवाला नन्दोसी। घर वाला बियाह कऽ के लऽ जाय तऽ भौजाई के पुछबो नहि करबै। एहन बात नहि बाजू। हाँ, हाँ। चुपू, एक नंबर के अहाँ खेलाड़ भऽ गेली हँ। गेलै हम कहाँ ना केना बजी के हमरा लाज बढ़िया से होइए। तैयार भऽ जाओ कि लड़का देखते अहाँ पर फिदा भऽ जाए। हाँ, हाँ। नहीं तो कते लड़का फिदा है। एते लड़का फिदा है, लेकिन ई अहाँ के करत, कोनो अहाँ के साथ प्यार मोहब्बत नहीं करत। की बुझलियै? कते काजर करे काज रे देखना। देखिए आब कते सुंदर लागे लड़का जे देखत अहाँ के देखते रही। लेकिन आइए भौजी, पूछते कथी कथी सब या? की पूछते? आँय? इएह पूछत। मटोरो बाबू भैया। के नाम की है, भैया के नाम की है, गाम कतऽ यऽ, कतऽ के रहे वाली छी, कते पढ़ल लिखल छी। अच्छा। सएह सब ने पूछत, आ जएह पूछत सएह जवाब देबै। अच्छा ठीक ओहिसे छै। आगे लबर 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 नहि करबै। हाँ। ए कनिया, जल्दी आओ इधर। बाबू एलै, बाबू। जल्दी आओ, पकड़ू एकरा के। बाप रे बाप, कते आहे लेट आहे लागल करै रहै है तऽ। छथिन, कते हम लेट अकेला परेशान भऽ गेलहुँ। रुक, नीचा नीचा करत ने, नीचा करत ने आब। धरू। दाय तैयार भेल है? हाँ, दाय दाय तैयार कऽ देली, दाय के तैयार हो कऽ देलियै। बुझी अखन तक ओनाहिते है कर। हम तऽ कथी साड़ी पहिरलियै तऽ। जे तऽ तू मेकअप मेकअप नहि लगेलही? मेकअप कऽ देलियै, हल्के फल्के केलियै है। आ चाय पानी के व्यवस्था केलू? सब चीज भऽ गेल अरे छै। जो घड़ी ने कुटुम आबे वाला है, आ टेबुल छलै हमर, टेबुल कतऽ गेलै? जो छै कि लाउ ने टेबुल। बाप रे, फोन करके कुटुम आबे वाला छै। बाबू, कहिया जो घड़ी ने पहुँचलै पहुँचले हन। छै? देखै छियै मौसम खराब छै, कखनी वर्षा भऽ जेतै के देखलक हन। ताहि बचाई कि सबेर सकाल हमर बेटी के घर देखी भऽ जाय तऽ हम ओते माथा पर बोझ हटि जायत। तू धरफड़ाई किया छौ ओते? आँय? जाइ जहिया जे होय के तहिया होबे करतै। ये बेटी, हम धरफड़ाब नहि आँय? अरे बढ़िया घर बर मिललै हन, तैं चाहै छी कि बस इएह लगनमे तोरो विवाह कऽ के हम निमहि जाउ, निमहि जाउ। चलि जाउ। बाबूजी, इएह लगन में दाई के बियाह भऽ जेतै, ई टेंशन नहि लो। चल। जाके जाय करू। आ चाय पानी के व्यवस्था केने छियै ने? सबटा भेल छै। हँ हँ, ठीक है। सुखा बाबू छी यौ। अरे कहलियै आबि गेलखिन। आउ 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 आउ। नमस्कार। नमस्कार नमस्कार नमस्कार। बाप रे, बैठू बैठू। हाँ। अहाँ सब पहुँचो गेलियै, बुझियौ बुझियौ आउ। अरे कोई बात नहीं, कोई बात नहीं, एते धड़फड़ाई के कोई बात नहीं छै। बैठू। केना नहि पहुँचियै सबेर सकाल, आँय? मौसम मौसम नहि खराब देखै छै। छियै केहन हँ, छै? हँ, हँ, हँ। चितरी भितरी केने छै मौसम। आउ, बैठू बैठू। कनिया कुटुम आबि गेलै, जल्दी चाय पानी के व्यवस्था करू। हाँ बाबूजी। कहलहुँ कि इएह घर दुआरे देख लियौ नीक जकाँ। इहे घर दुआर भेलै ने? हँ हँ हँ, इएह घर दुआर छै। तऽ हमर गरीब दुखिया के की कहबै, की सुनाल बाबू? आ, नहि नहि। आबे में एहन कोनो कष्ट तऽ नहि ने भेल? अरे कोनो कष्ट नहि भेल। अपन पाहुन के गाड़ी छलै, मोटरसाइकिल, उएह पर बैस के हम दुनू बापूत एलहुँ हन। अच्छा। की पाहुन? ई पाहुन भेलखिन? हमर जमाए भेलखुन। ओ हो हो। हाँ। कतऽ रहै छलखिन? ई भेलै अहाँके मंगलपुर के। हाँ हाँ, अच्छा अच्छा। हाँ। ठीक, वाह, बड़ी सुंदर। इएह बचवा ये? हाँ, बचवा तऽ इएह यऽ। जे सिखा देली सएह करब की, अपना मन से कोनो काज नहि करब। चलू, धीरे धीरे चलू, धीरे धीरे। आ नीचे राखू। नीके रहू, नीके रहू। बैठल। बैसू बैसू। ले सुना बाबू। हाँ हाँ, लै छी लै छी। लड़का इएह छथिन? नहि, ई तऽ हमर जमाए भेलखुन, आ लड़का हैया छै। हाँ। लड़का ई भेलै। कहलहुँ की नाम भेलै अहाँके? फोफी कुमारी। बाबूजी के? मनसुखा कुमार। ओ, घर कतऽ भेल? धोराईपुर। ओ, चलू, कते पढ़ल लिखल छियै? बस एहि बेर ग्रेजुएशन फाइनल करबै। ओ, खाना पीनामे की सब बना लै छियै? सब कुछ आबि जाइ छै। सब कुछ आबि जाइ छै? हँ। ओ, कहलहुँ हाथ देखू, हाथ देखू, हाथ। अरे वाह, ई सब कथी के निशानी है? के नहीं छोड़ लेना, खखोर लेना है? न छोड़ने नहीं है, वो बचपन में कहियो कहियो कटा जाइ छलै, हे, ओकर निशान है। यौ कुटुम, बचपन में हमर बेटी बदमाश बड़ छलै है ना, जहाँ मर्जी सएह मर्जी से हाथ नहीं छोड़ लै छलै, बदमाशी करै छलै वएह। हाँ, हाँ, होय, हमर बेटी होय। गुणवंती अइ, दोसर काम हाथ काज में सब चीज में ठीक अइ। दोसर देखू। अरे बा, ई गोदना गोदने छियै? मेहंदी लगैले है। अरे बुझल नहीं है, शौक है ना। आ हमर माँ के तऽ देखलकै गोदना गोद, दादी के कथी है, हमहूँ गोदबै। इहो गोदवा लेलकै, फूल बनवा लेलकै। चलू, सबटा ठीके है कन। आ ई हाथ काटने छियै ब्लेड से बुझाय की? देखियौ तऽ। आँय? हाँ। कथी ले? बाप रे बाप। ई तऽ भुजली भुजली कऽ लेने हाथ के। अरे बुझल नहीं, बचपने से बदमाश है, चिड़ा है, झाय तक ककरो चढ़ जाए। अपने हाथ लोक अपने से काटे लगतै। उ बात नहीं है ना। एक गोरा से झगड़ा भेलै स्कूल में, की कहलकै, उ जे नहीं होय है कटर मटर छीले वाला, तैसे एना कऽ के मारल के नहि खुद ही हाथ में मारि लेलकै ई। बुझियौ तेते चिरा है कनी। ओना में तऽ गट्टो कटि जैतै तऽ कनि खड़ा हो जाओ। झगड़ा होते तऽ हिनकर बेटा के गला नहि कटबन। बुझा बुझा कर ए ए हे। अच्छा, कनि केहन खड़ा भऽ बात जाउ। बाजै छी। खड़ा भऽ जाओ, कनि चलि के देखाओ। चलू, चलियौ ना। अरे हमर बेटी नांगर नहि छै। नहीं नहीं, देखियौ लड़की लड़का देखा सुनी करू तऽ ठोकि कोन बजा के प्यार भागे है से देखियौ ना। हाँ, देख रहल छियै। अरे ठीक कोनो छै। प्यार नहि भागै छै, हमर ननद बड़ चिकन, बड़ नीक अरे यऽ। हमर बेटी गुणवंती आ दहिना पैर उठावे है पहला कदम चले है तऽ ओ लक्ष्मीनिया हमर बेटी है। कहली दुनू दुनू हाथ ऊपर करियौ तऽ। ई कोन बात भेलै? दुनू हाथ कथी ला ऊपर करतै? देखियौ हाथ पैर देखबै ने चला फिरा बुझा। के है की। अहाँ तऽ कहलियै नाम ठेकान पूछै, ई कथी कथी पूछै है क्या? आँय? हाथ देखै है, के कटले, के गोदना गोदेले, के कथी करले, कथी कहियै हम भैया? पूछे पूछे, स्थिर रहू अहाँ। देखियौ से हमर हाँ, ई सब नहि कहियो करै ला, हमरा ननद के तामस चढ़ै है। बुझी देखियौ। एहिमे तमसाय वाला कोन बात है? अरे अरे। हमर नमान गार्जियन ने है हमरा घर के। हाँ हाँ। गार्जियन छै तऽ गार्जियन भऽ छै के तऽ तऽ सबटा मतलब लड़की से पूछ पाछ करतै कि अरे हाथ उठवा उठवा के देखतै? झाड़ि वसाई के नहि कोनो काम करतै। हाँ हाँ। अरे कोनो हमर बेटी लूल है कि लागल है, देखे दियौ, देखे है तऽ बुझी कहियौ दुनू हाथ ऊपर कऽ के ना कऽ के दिखा दे बेटी। देखा दियौ तऽ। पूरा ऊपर करू, पूरा पूरा एकदम पूछ के देखियौ ना। सोच पर हमर बेटी ठीक है। से तऽ सब कुछ ठीक है, ठीक है, सब कुछ ठीक है। यौ। हाँ। हाँ, हुलु बुलु हुलु कथी लागल छी? बैठियौ तऽ। अच्छा ठीक है। कैसे तऽ आ चुनलाल कहली कि बाबू अहूँ के कुछ पूछे के है। तऽ बतियेबै ने केना जीजाजी? एनियो एनियो एनियो। देखियौ देखियौ। अहाँ के जे पूछे के है से पूछ लिया, जे देखे के है बढ़िया से देख लिया। ठीक है, ठीक है, बुझलिए? पूछ लेबै। कातो में कात में दियौ, कात में कुर्सी दियौ, कात में कात में दियौ कुर्सी। हमरा आर में तऽ लाज लगबे करतै। पूछबा के है। हाँ, हाँ, बतियेबै। अच्छा चलो, लिया लिया कन्या, दुनू गोटा के दियौ। बैठू तऽ। दियौ। बैसू दुनू आदमी। आ कनि हटि जेबै अपने। अच्छा ठीक। अपने हटि जइयौ। पहिले जाइ छलै तऽ ककरो सखियो छलै? आँय? कथी? ना साथी होइ छै, कोइ होइ छै तऽ? हाँ, तऽ बिना साथी के के जाय स्कूल? ककरो ट्रम नहि ने छलै। मतलब मतलब कथी अहाँके? मतलब कि इएह पूछै छी, एहिमे मतलब के बात। कथी ट्रंक के मतलब? ना ककरो से गप्पो करै छलियै? हाँ। तऽ गप गपमे करै होइ छलै, जेना गपमे होइ छै, चोंच मिलबै छै, किछु होइ छै। हे, मुँह सम्हारि के बात करू। कथी मुँह सम्हारि? छौरी हमर साथी से बात करै छलियै। कनि पेट उघारियौ ने। पेट? हँ, ढोरही। से की? देखबै ने गड्ढा छै कि कम छै गड्ढा। ओहिसँ की मतलब छै? तऽ फोकस देखल जाइ छै ने ओहिमे। हमर पेट में खोकस दिमाग में घा कि नहीं? कथी दिमाग कुमार में? लड़की के पेट में खोकस रहे है? हैं, के से कहली सब बात कहला? ये सब पूछताछ होय है? बतिया नहि सकै छियै? देखा सुनी में ये सब पूछताछ होय है? दिमाग नहीं कन किछो जा जा जा, हे हे, ई कोन बात भेलै? कोन बात भेलै? ये भौजी। बुझियौ। हमरा कहै छै। अखैते से मरखा है ई तऽ। चुप रहू। बियाह भेला के बाद और हमरा बेटा के मार। यो चुनलाल बाबू, चुप ना, साँझ हमरा हमरा कहै है कि पेट उघार के देखा त अहाँ के पेट में खोकस है कि नहीं? हां। के दैया कोन के दैया, बड़का ई बात केहन कहि देलकै? मनसा है? कोन बड़का बात कहि देलकै? हे, अरे चेक नहीं सही कर बात सकै है। कहै है। ढोरी देखते ने, ढोरी खबरदार। उल्टल है कि ढोरी गहीर है, देखते ने। खबरदार। ओइसे की मतलब छै? जुबान पे लगाम दिया है देखते सब। ने, ढोरिया पर लड़की के सुंदरता खिले है का सुंदर रहे है? हैं? ए, रे, तोरा कुटुम्ब के बारे में जते के ढोरी ढोरिया नहीं रहे, ढेपी निकल रहे उ लड़की। मनसुखा बाबू, हम अपन बेटा के बियाह नहीं करब। हे, हमरा बेटा के अहाँ की करबै? हम नहि करबै अहाँके बियाह। बाबू चला चला। तू बुढ़वा बुढ़ौरा कहीं कहीं का हां, लड़की देखाइ छै, कथि करै छै? अरे बुढ़वा। अरे हमरा के मार छी? मारत नहि, की करत? बेटा के बियाह कहियो न होतो, कहियो नहीं। एक नंबर के मार खा है रोपा। लड़की के ढोरी उठल रहे के गहीर रहे से देखे के। सही बात। ओइ पर सुंदरता पता चले है। सुंदरता पता चले, हां, सुंदरता तो रहे। सही कह, निकलो यहाँ से, निकलो यहाँ से। ना कोई बियाह होने को दुनू के तो यो बाबूजी। रे कमान जो। जिंदगी में बेटा के बियाह नहीं होतो। कथी रो बंठा कहीं के। एहन लड़की से बियाह नहीं कर। अरे बाप रे बाप। गुड़ फुट सीधा के मार खा। चल, चप्पल खोल के मारबो हम। बुझियो बुझियो, पाहु पाहु। हां बाबूजी। अरे तोरे बहिनी एक नंबर के मार खा लड़की चले यो। हाय बाबू, करिया बात को पूछे चली तो में मारो दौले। एकरे मारू, एकरे मारू। इहो सब बात पूछल जाए? तब पूछल नहीं जाइ छै। एकरे मारू। तब पूछबै के? की इहे लक्षण चाइल के कारण ना एकर बियाह शादी नहीं होई, इहे चाइल के कारण। तोरे बात कारण ना हम हम मिला देलू तो हमरो मार आ हमरो मार बैठल। ई तऽ जीवन के सवाल छै तऽ नहि पूछि सकै छियै। अपने है बंठा भुटवा आ ओते 5 हाथ लड़की मिलल छै, ओते लंबा चौड़ा तऽ ओकरा छोड़ि चेक देलकै। करै लए आ गहरा जेतै ढोरी के चेक करै लए। बुझिए तऽ यो सब्सक्राइबर बाबू, आँय, एनामे तऽ मारे पीट नहि लगतै यौ, चपले जूता नहि लगतै। आयो घर देखीमे जाइ छियै, लड़कीके देखा सुनीमे जाइ छियै तऽ नीक जकाँ नहि बात विचार करबै? आँय, ओकर नाव गाँव नहि पुछबै? लड़की की करै है नहि करै है ओहिके बारेमे नहि पुछबै कि ओ सब जेबै चेक करै लए? आँय, ओ सब चीज चेक करैवला चीज है यौ। आँय, एना जे चेक करबै तऽ एनाहिते ने लागत चप्पल जूता, जेनाकि हमरा दुनू तीनू गोटाके लागल हन। आँय, ताहि दुआरे एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हमर बेटा कहि देलक आ ओहिमे हमे हँ हमहूँ मिला देने छलहुँ।